मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, मैं तुझको भगा लाया हूँ तेरे घर से, तेरे बाप के डर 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 से। सुनिए ना। कहिए ना। आप मुझे कहाँ लेके जाओगे अब? अरे कहाँ लेके जाएंगे, अपने घर पे लेके जा रहे हैं, समझे? क्योंकि तुम्हारे बाबूजी है ना। हाँ। बहुत पैसा वाला है, अमीर है, क्या कर सकता है, कभी भी को किसी को पता होने चलने देगा, इसीलिए चलिए हमारे घर मेरा पे पैर सुरक्षित दुख गया, रहिएगा। मैं अब नहीं चल पाऊंगी। कितना दूर है अब आपका घर? देखिए, अहाँ के बाबूजी या से पैसा वाला है, पुलिस थाना के और कह देने हेतै तऽ पुलिस थाना वाला सब अगर खोजेते तऽ अपना सबके। चलू जल्दी से। हमें तो डर लग रहा है, मालूम भी पड़ चुका होगा मेरा बापू को। तें नहि कहै छी, जल्दी चलू। हमरा किछो नहि फुराइए। एक भोरहरिये छौड़ा सुति उठि कऽ कतऽ गेलै नहि गेलै आ से तऽ कोनो थाहे नहि छै, नहि भेट रहल छै। कतऽ कतऽ नहि गाछी बिरछी खेती बाड़ी सब जगह खोजलहुँ, हमरा किछो नहि फुरा दैए। कतऽ जे छै से गेलै नहि गेलै, समय साल नीक नहि छै। जल्दी आउ, जल्दी आउ, आउ मैं चलि एलियौ हम। चुना लाल तू? गोर लगै छौ। ई कोन भेष में अइले हन रे? आँय? मैं- एक भोरे भगले आ तू अखन ई की कऽ के अइली हन? मैं हम एक दोसर से प्यार करै छलियै आ आखिरे से हम बियाह कऽ लेलियै हन मंदिर में। बियाह कऽ के अइले? हाँ। आखिर के छियै ई और कतऽ के छियै? अपने गांव के बगल में ढोरायपुर ने हौ? हाँ। ढोरायपुर के ढोरबा जिम्मेदार के बेटी छै। गे दाई, गे दाई, ढोरायपुर के ढोरबा जिम्मेदार रे टुनकी वाला, तू जानै छै जे ओ केहन छै? आँय? केहनो ओकरा रहल। जब रास्ता चलै छै तऽ ओकरा डरे खर जे छै से कपड़ लगै छै। आँय, चिड़ै चुरमुरी पेड़ छोड़ि कऽ उड़ि जाइ छै, तते ओकरा डरे सबटा कापि रहल छै। आ तू केलही ओकरा से बियाह रे? रह देतौ जिंदा ई तऽ घर दुआर सबटा जे छै से उजाड़ि देतै। हमरा कुछो नहीं अथी होइया। जब ई हमरा से प्यार करै छलै, हम ओकरा से प्यार करै छलियै, जब ई राजी है, हम राजी छियै, तऽ एहिमे दोसर गोरा की कऽ सकैया मैं? रे, एक रति तोरा दिमाग छौ जे हम कोन जाइत छियै? आँय, आ तू जे छै से एकरा से लेलिह ना, एक जाइतो छै? आँय? जाइत पाइत नहि देखल जाए प्यार मोहब्बत में मैं, जाइत पाइत नहि देखल जाए, ओहि दुआरे। अहाँ एने सुनू, अहाँ केहन छलहुँ? हमर बेटा तऽ पगलायल छै, नहि बुझै छै, लेकिन अहाँके तऽ समझैके चाही जे अहाँ ओते अमीर घरके बेटी, अहाँ दोसर जाइत छियै आ हम एक गरीब, हमर गरीबके बेटा आ से अलग जाइत छै, तब किया अहाँ केलिए प्यार आ किया बियाह केलिए? जी सासू माँ, इनसे मैं चुनालाल से बहुत प्यार करती हूँ, इसीलिए मैं सभा के शादी कर गे माई, क्योंकि मेरे पापा जमींदार है ना, वो मेरे ऐसे कभी नहीं अगर करते मेरे कहतियै साथ। आ हमरा एकरा से शादी करा दिया तऽ नहि कहियो करा दैते मैं, एकरा बिना हम जी नहि पैतियो मैं। हाँ, मैं भी नहीं जी पाऊंगी इसके बिना। अहाँके बाप मैं नहीं जानैया? नहीं, नहीं। नहीं पता। मैया गे मैया, आ बाप आयत तऽ की करबै? तऽ हमरा बेटा के मारि देतै। हम लोग भाग के शादी की हूँ मंदिर में। बाप रे बाप, हमरा तऽ किछो नहि फुराइया। रे छौड़ा, जो जो घर में जल्दी जो जो। ठीक हो। हमरा ई बैग लऽ कऽ जोरे रे चकठवा, की कैलियै? आगे की हेतै नहि हेतै नतीजा हमरा। आउ जल्दी घर जा। बाप रे बाप, समझ लगा ले छी कौन सा घर, हम की करब से नहि छै। अब कोन जवाब देबै? हे भगवान, हे दाता दिनकर, नहि आबै केनाहु कऽ, नहि पता चलै एकरा बापके जे केनाहु कऽ अपन शान्ति भऽ जाय तकर बाद, नहि तऽ सबटा घर दुआर उजाड़ि दे, बेटाके जिन्दगीसँ उठा देतै। सीने में आंख, बंदूक में गोली और आज खेलेगा ठोरवा खून की होली। हाँ? ए, ललमुनिया देवी, ललमुनिया देवी। गोर लगै छी मालिक। की बात, की बात, बोलू ने? हैं? अहाँ की समझ लेलियै हन? की भेल? अहाँ की समझ लेलियै हमरा यहाँ? की भेल मालिक? आँय? अते बड़का जमेदार के अहाँ की बुझै छियै? की बुझै छियै? की भेल मालिक? कहाँ किछो अहाँके हम लेलहुँ हन? की भेल? हमरा पता लागल हन कि अहाँ के बेटा हमरा बेटी के भगा के लऽ के चलि आयल हन। नहीं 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 मालिक। ओहि लौंडा के कनिको डर भेलै कि ढोरबा जिम्मेदार के बेटी के हम जे छेड़ रहल छियै? मालिक, आँय? अहाँके बराबर हम भऽ सकै छी? हम कतऽसँ एक गरीब, हम कतऽसँ प्रजा आदमी, अहाँ राजा आदमी, अहाँके बेटीसँ हमर बेटा करतै ओहि लायक छै? नहि। पूरा घर के जला देब अहाँ के। नहीं, नहीं। पूरा घर। से गलत कहलक हन, अहाँके भूल होइया। हमर बेटा नहि, हमर बेटा तऽ 8 दिनसँ नानी गाँव गेलै हन, से अयबो नहि केलै हन। नानी गाँव? हाँ हाँ। लोग जो बोला है और कहा है वो झूठ बोल दिया क्या? सब ओनाही झूठे के कहलक, झूठे कहलक मालिक। मालिक, अहाँके घर दुआर छी, ताहिके लिए नहि यऽ कतौ। आधा घंटा के अंदर हमारे बेटी को हवाले कीजिए, नहीं तो हम आपको ऐसा जो दफा लगाएंगे कि जिंदगी भर जेल के अंदर छह सरते रहेंगे और बेल भी नहीं होगा। नहीं नहीं मालिक, मैं के अब कोन जवाब हम देबै? ई छोरबा चकठवा तऽ जे छै से लऽ अयलै, ओकरा बेटी से बियाह कऽ कऽ आब नहि लगै छै जान बचतै। उस लड़के को यह भी नहीं पता है, हैं? कि हम इतने ऊंचे जाति के हैं और कहा आप ये छोट जाति के लोग। मालिक, मालिक, बैठो। और हमारे बेटी के साथ ऐसा सलूक? नहीं नहीं मालिक। जिंदा जला देंगे आपके बेटे को, मैं जिंदा जला दूंगा। नहीं मालिक, ई ई जे अहाँके भरम यऽ, हमर बेटा अहाँके बेटीसँ नहि बियाह केलक हन, नहि भगा के लेलक हन। गोर लगै छी, अहाँ चलि जाउ, वापस वापस चलि जाउ। भोरबा का ये बात बिल्कुल पसंद नहीं है और कभी भी वो खाली हाथ कहीं से घूम के नहीं गया है। जिस चीज की तलाश में आए हैं उसको ढूंढ कर हम जाएंगे। नहीं। पहले हम आपके घर का तलाशी लूंगा मैं। नहीं मालिक, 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 घर नहीं, घर नहीं, गोर। ए, हाथ! चल! हरामजादे, तुम्हारी ये मजाक कि हमारी बेटी को तुमने छेड़ा है और उसे तुम लव किया और प्यार किया तुम, हैं? मालिक, हमरा बेटा के छोड़ दियौ। तुमको सोचना चाहिए कि ढोरहाईपुर के इलाका में कोई भी हमारे बिना पूछे हुए कदम नहीं आगे बढ़ाता है, हैं? तुमने बढ़ाया, हाँ? कदम बढ़े रे। एक दोसर से प्यार करै छियै, अब प्यार के चक्कर में हम बियाह के लिए हन। लाश गिरा देंगे तुम्हारा लाश। गैर कानूनी अपनी में जान का के लिए। डर नहीं हो तुम्हें? बापू, इससे मैं बहुत प्यार करती हूँ। मुझे पता था आपको मालूम पड़ेगा तो आप ऐसा ही करेगा, इसीलिए आपको मैं नहीं बताई। अब सुन लिए मालिक? जी करता है कि इस बंदूक का गोली तुम्हारे सीने के अंदर उतार दूं हम। उतार दो बापू, अब तो मैं शादी कर चुकी हूँ, अब मर भी जाऊंगी तो मुझे कोई गम नहीं। मरूंगी इसी के साथ, जीऊंगी भी इसी के साथ। आब केहन अहाँ छियै मालिक, जे अपना बेटी के अहाँ विधवा देखऽ चाहै छियै, विधवा करऽ चाहै छियै, आ एक माँ के जे छै से आँचलसँ कोइ उजारऽ चाहै छियै? हे भगवान! अहाँ केतनो बियाह कऽ देतियै अपना बेटी के दोसर के जरे, लेकिन अहाँ के बेटी खुश नहीं रहते। हाँ बापू, मैं खुश जते खुश हमरा जरे रहते। अरे, एक दोसर से प्यार करे छियै, कोनो आइ से नहीं, 6 साल भऽ गेल, 6 साल, आ 6 साल से प्यार करे छियै एकरा से। सुन लिए मालिक, सुन लिए? हाँ बापू। हे भगवान! मान जाओ बापू। ये मैं क्या देख रहा हूँ? ये मैं क्या देख रहा हूँ? दुनिया का हर जंग मैंने जीत कर आया है, कहीं सर नहीं झुकाया है, हमेशा अमीरी का सन मैंने दिखाया है और आज मेरी बेटी ने मुझे सर झुका दिया, सर झुका दिया। लोग सही में कहा है कि जो ना करावे बाल बच्चा। इसीलिए आज बेटी मेरा सर जो है शर्म से नीचा झुका दिया, नीचा झुका दिया। नहीं बापू, मैं नहीं झुकाई हूँ आपके साथ। मैं सोचूंगा कि संतान को मैंने जन्म नहीं दिया। आज से तुम्हारा और हमारा रिश्ता हमेशा हमेशा के लिए खत्म हो गया। तुम हमारे घर पर कभी भी लौट कर नहीं आओगी और यदि आओगी, किरासन तेल ठार के तुमको चलाकर मार देंगे। यही घर तुम्हारा आज से हुआ और यही तुम्हारा पति है और यही तुम्हारा माँ और बाप है। चलते हैं हम। की कहै छी मालिक? चलू। सुनली चुनालाल? आँय? हाँ, मैं सुन लेलिए। तब एना नहि दुनूके रहैके छौ जे दुनिया वाला हंसै नहि, नहीं। दुनिया वाला देख कऽ जे छै से खुश होय। हम लोग बहुत खुश रहेंगे एक दूसरे के साथ। मैं कभी इसे और धोखा नहीं शौक लगे। दूंगी। अब बहुत- चलू। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू सब, आइ कोन कोन लीला केलकै, कते बड़ा जे छै से गलती केलकै हमर बेटा। हमर बेटा तऽ करबे केलकै, आ देखियौ ए ओते जिम्मेदार के बेटी भी जे छै से गलती केलकै। तऽ सही कहै छै, प्यारमे गरीब आओर अमीर आओर अनजाति नहि देखल जाइ छै। तऽ अहाँ सबके हाथ जोड़ि कऽ कहि रहल छी। जे गलती हमर बेटा केलकै आ जे गलती जे छै से हुनकर बेटी केलकै से अहाँ सब कखनो नहि करब। हर काम हर कदम जे छै से माय बापके इराजासँ चलबै।